मंथन। श्री राम जय राम जय जय राम। अरे मंद्राचल सन भारी पर्वत, श्री राम जय राम जय जय राम। अपने पीठ पर धारा प्रभु जी। श्री राम जय राम जय जय राम। कच्छप अवतार प्रभु। श्री राम जय राम जय जय राम। कच्छप अवतार प्रभु। श्री राम जय राम जय जय राम। अरे मंदराचल सा भारी पर्वत अपने पीठ पर धर लिया, अल कच्छप अवतार प्रभु जी, देवों को सहारा करने चला। देखो मंदराचल के कहलखिन ने देवता दानव जोर होले, कहलकै केना मंथन तऽ रही चाही मथानी। अपना सबके जे दूध के छाली के जे मथै छियै तहिना रही चाही मथानी। अब बड़का समुद्र के मथे वाला मथानी, तऽ कहलखिन मंदराचल पर्वत के बनाओ। अब मंदराचल पर्वत के लाते भगवान सुदर्शन चक्र के आज्ञा देलखिन और मंदराचल पर्वत के लाइव कऽ के भगवान कहलहुँ ने जय जन्म ने ले छै, ले कच्छप अवतार प्रभु, देवों का काज संहारा। कच्छप के अवतार लेलखिन है और जब एके बेर जाँठ जकाँ जा समुद्र में गिरल के है पहाड़ के आकि जाँठ जकाँ बैठ गेलै मंदराचल पर्वत, तस मस नहि होइ छनि आ सारा देवता सब राक्षस सबके तऽ छोड़ू, अरे ई है वाला काज छै कतौ, किया तऽ हिनका सबके गरज छलनि ने ओते। ए बुआ हल्ला कम कर। कहलखिन है जे ई कतौ है वाला काज छै, ऐसे मथल जेतै। सब देवता सबके छोड़ करके दानव पड़ा लगली ना कि भगवान के विनय करै छनि आ देवता सब जे प्रभु आब कोनो उपाय दे कि भगवान आबि गेलनि आ कच्छप रूप धारण कऽ के अपना पीठ पर ओ मंदराचल पर्वत के धारण केलखिन है। एकदम हेलो मंदराचल पर्वत पर मंदराचल पर्वत के अपना पीठ पर धारण कर लेलखिन है। बोलो राधे राधे। केहन छै भगवान, देखो कते कष्ट सहे छै भक्त के वास्ते, अपना सबके वास्ते, जे ई केना हमर भक्त सब एहि पृथ्वी पर सुंदर रहत। और सागर मंथन शुरू भेलै, आरंभ हुआ सागर मंथन, आरंभ हुआ सागर मंथन। अब जब सागर मंथन शुरू भेलै है तो सबसे पहले विष निकललै। बोलू राधे राधे। हलाहल विष निकललै है सबसे पहले, और विष घड़ा में निकललै, समुद्र जहर के छोड़ देलखिन। हलाहल जहरो में किसिम किसिम के प्रकार होइ छै, हलाहल जहर के छोड़े छनि, घड़ा में एकदम धुआं दे निकलले ने आकि दानव सब छुटले ने दौड़ के जब इएह छियै अमृत। अमृत तऽ केओ देखने नहि रहथिन। अब जहाँ हाय रे हाय, ओ तऽ जहर छलै, निकलते जाबत तक की जेतै तमाम जंगल के बड़का बड़का विष, बड़का बड़का मोटका गाछ सब झुलसे लगले, तमाम जीव जंतु सब राक्षस सब छोड़ि देलखिन हेँ। आब ओहिठाम से पड़ा गेलै। भगवान के विनय करै छनि सब देवता सब जे हे गोविंद हे नारायण, भजमन नारायण नारायण हरि हरि, जपो नारायण नारायण। जपो नारायण नारायण हरि हरि, जपो श्रीमन नारायण नारायण हरि हरि, श्रीमन। एहि किस्म से सारा देवता सब गोविंद के पुकार करे लगे, भगवान प्रकट भऽ गेलन करके सरकार आब कोन उपाय आते। ई जहर कहलखिन ई हमरा बस के बात नहीं छियै। सब कोई के लऽ के चलि देलनि भगवान शंकर के मनबै के वास्ते। आ सब देवता सब कहै छै नमामि शमशान निर्वाण रूपम विभुम व्यापकम ब्रह्म वेद स्वरूपम निजं निर्गुण नंग निर्विकल्पम निरीहम चिदाकाशम आकाशम वासम भजे हम। हे शंकर भगवान, हे देवों के देव, त्राय माम रक्षा करू। कहलखिन की समस्या भऽ गेल? भगवान विष्णु समय छनि। कहलखिन सरकार, हिनका सबके समस्या के समाधान करे के वास्ते अमृत के व्यवस्था के लिए, मुदा एहि कात से अब एहि कात से और भऽ जाइ छै देखे में सबके एहि कात से। बोलो राधे राधे। राधे राधे। हम देखू, भगवान शंकर कहलखिन तो हम की मदद करी अहाँ सबके? कहलखिन सरकार, मदद तब की कहू, ई जहर जो निकलल छै से एकदम आ जंगल के जंगल सुन कर रहल छै, से जहर पी लिया अपने। हाय रे हाय, कहू अरे के एहनो मित्र हेतै? अमृत पी लिअ, फल खा लिअ, दूध पी लिअ, सारा चीज कऽ लिअ, मुदा भगवान के गेले गेले सरकार जहर पी लिअ, जहर। माता पार्वती सुनलखिन, तुरंत गेट सब करके भागो अहाँ सब देवता सब, अरे एनो अपराधी जहर पीबै लए एलहुँ हमरा पति देव के। एकदम तमाम को ओहिठाम से वापस खदेड़ देलखिन है। तब माता लक्ष्मी के विनय केलखिन है। देखू, पिलास से लाइन पकड़ल जाइ छै, हाथ से पकड़ लेबै तऽ सटि जेबै। जुटि लगेलकै ये देवता सब। माता लक्ष्मी के विनय केलखिन जे माँ, हे माता लक्ष्मी वसुंधरा देवी, माता पार्वती के अपने मना दियौ। आ मैया लक्ष्मी गेलै ने आ माता पार्वती के विनय करै छनि जे हे बहन, अरे तमाम देवता सब नहि रहते तब अपना सबके भाग कतऽ से भेटते? ताहि दुआरे देवता सबके काजमे मदद कऽ देल जाय। बहुत जब विनय केलखिन है तब कहू, माता के पास में दया के खजाना होइ छनि। ई आदेश दऽ देलखिन अपना पति के जे जाके जहर पी लिअ। एकर परिणाम की हेतै? भगवान शंकर कहलखिन परिणाम, अरे हम मरबै तऽ नहि, मुदा हम जे गोर वर्ण छी, भगवान शंकर पूरा गोर वर्ण छलै ने, गोर एकदम लक्ष्मण जकाँ टल टलाटल गोर छलखिन भगवान शंकर। कहलखिन पार्वती, फरक एतेक पड़त जे हम आब गोर नहि रहब, विष के प्रभाव से हम श्यामला भऽ जायब, हमर रूप कारी भऽ जेतै। बाजू प्रेम से शंकर भगवान की जय हो। के दयावान छथिन भगवान शंकर जे जहर पीबै के वास्ते तैयार भऽ गेलनि, अपन शरीर के कलर चेंज करवाए के वास्ते तैयार भ गेलन, ब्लैक फेस भ गेलन भगवान शंकर के, काला चेहरा जहर पील के तब भेलन हुनकर। आम कऽ के हलाहल विष भगवान पील के कंठ में राखि लेलखिन। ताहि दुआरे भगवान शंकर के नाम नीलकंठ त्रिपुरारी है। बाजू प्रेम से नीलकंठ भगवान की जय हो। अब भगवान नीलकंठ के एकटा उनका उपाधि भेलनि। आब तमाम देवता सब पुनः राक्षस के कहै छै, अहाँ सब राजा सत्ता में छियै, राज सत्ता में छियै, कबूल चोर आ? अरे तमाम कह आकि दानव सब गुस्सा छनि जे हम पहिने कहने रही समझौतासँ जे हम किछुके व्यवस्था नहि करब और निकलत जे वस्तु ओहिमे 50% के भागीदार है। 14 गो रतन निकलल एहिमे, श्रीमणि रंभा बारुणी अमे 20 गजराज अकल्प वृक्ष शशि धेनु धनु धनवंतरी विस्माबाद। लक्ष्मी माया के श्री कौस्तुभ मणि भगवान कतौ कतौ लिखल छै जे देवता सबके जब जेल भेलै तऽ भगवान ओहि बीचमे टपक के मुँहपूर्ति केलकै। तब कहलकै जे अते दिना रे शुक्राचार्य जे निर्णय करते से मानल जेतै। आब भेलैए जे भगवान विष्णु जे निर्णय करतै से मानल जेतै। आब जहर हलाहल पी लेलकै भगवान शंकर, तब निकलले मणि, कौस्तुभ मणि, जे भगवान के गर्दन में अपना सबके देखे छियै एकदम सदैव ओ चमकैत रहै छै, रातिो के आ दिनो के। ओहिठाम सूर्य के कोई आवश्यकता नहीं छै। रंभा जे इंद्र के सभा में परिव के रूप में छै, आ तब बारूनी शराबो निकलले है, हाथी निकलले, चार दांत के घोड़ा निकलले है। हाथी इंद्र लऽ लेलकै आ घोड़ा दानव सबके देलकै। लक्ष्मी माता भी निकलले समुद्र सँ। भगवान कहलखिन जब हम नया रूप में अहाँके ग्रहण करब। जा लक्ष्मी मैया निकलले कि तमाम दानव सब हिनका जबरदस्ती करे के कोशिश करके, बलात्कार हठात। मुदा देवता सब कहलकै जे हमहूँ भागीदारी छी। सब कोई मिल करके गेलै ने बृहस्पति देवता लगमे, कहलकै ई नारी छियै। ब्रह्मा जी लगमे गेलै ने, कहलकै ई नारी छियै, नारी के स्वतंत्र रहबाक चाही। अपना सबके जे आब स्वयंवर के व्यवस्था केलियै या तहिया समुद्र मंथन से जे लक्ष्मी मैया के प्रादुर्भाव भेलै, निकलल यऽ, तऽ तहिये से ब्रह्मा जी स्वयंवर के व्यवस्था कऽ देलकै। कहलकै अहाँ सब सब पंक्ति लगा के बैठू आ लक्ष्मी जी के हाथ में ई कौस्तुभ मणि वाला माला दियौ, आ जकरा ई पसंद करते तकरा जकर से हिनका पति हेतै, तऽ जकरा ई वरण करते। बरमाला के व्यवस्था ब्रह्मा जी समुद्र मंथन के दिन से लागू भेल छै। बाजो लक्ष्मी मैया की। अब लक्ष्मी मैया कथा बड़ी विस्तार से हम बड़ी शॉर्ट में लऽ जा रहल है सब कथा के जानकारी देते, एहि दुआरे कि समय तऽ अपना सबके कम छै आ कथा बहुत छै। तऽ अब लक्ष्मी मैया भगवान के कहै छै आओ। आ भग सब एक एक कऽ के देखै छै, ई खैनी खाइ छै, ई बीड़ी पियै छै, ई गाजा पियै छै, एकरा मोछ बढ़िया नहि छै, एकरा दाढ़ी बढ़िया नहि छै, इत्यादि किस्म से सबमे अवगुण देखैत गेलै ने माँ लक्ष्मी। आ जकरा लगमे जाइ छै तऽ मन होइ छै जे हम ही हमरे ई बरमाला देत, मुदा देखै छै एकरा निरीक्षण जब करै छै, बड्डीके टेस्ट करै छै तऽ गाजाके गंध आबै छै, आ ककरोमे दारूके गंध आबै छै, ककरोमे खैनीके गंध आबै छै, इत्यादि किस्म। कोइ बड्ड झूठ बाजै छै, इत्यादि नाना किस्म के सब में कोनो न कोनो अवगुण लगा के अंत में भगवान विष्णु के गर्दन में जयमाल दऽ देलखिन। प्रेम से बाजू भगवान विष्णु की जय हो। आब विष्णु प्रिया लक्ष्मी भऽ गेलनि। आब यो झेल समाप्त भऽ गेलै। लास्ट में अंततो गत्वा धनवंतरी वैद्य आ लक्ष्मी के सवारी उल्लू ओहो समुद्रे मत के निकलल छै, शराबो समुद्रे से निकलल है। आब अमृत के कलश जब निकलल है ना तऽ भगवान कहने रहथिन जखनी इंद्र के जब ई समझौता भेलैए तऽ शुक्राचार्य के एक गो स्पेशल शिष्य छलनि जकर नाम छलै स्वर भानु। स्वर भानु के कहलखिन ने जे स्वर भानु, अरे जब अमृत का कलश निकलेगा तो तुम लेकर के सरासर मेरे पास चले आना। शुक्राचार्य समुद्र मंथन में नहीं रहते। बीच में और विवाद भेले। समुद्र मंथन काल में जब वासुकी नाग के डोरी बनले, भगवान तो सतत देवता के पक्ष में छे, सत्य के पक्ष में छे, कि देवता सब आ दानव सब कहलकै जे सांप के मुंह दिशा के जेते। दानव सब कहलकै हम नहि जायब मुंह दिशा, अहाँ सब जाओ, के तऽ गरज बेसी अहाँ सबके यऽ। देवतो सब कहलकै हम नहि जेबै। बड़ा झेल भऽ गेल। आब एहिठाम उजरे फुजरे के संभावना भऽ गेलै। बीच में भगवान नारद जी के पठेने, अरे काहे झेल हो रहा है, क्यों तुम लोग आपस में लड़ते हो? दानव सब कहलकै देखू